मिथिला में अहाँ से बढ़िया यूट्यूबर नहीं है यौ। नहीं पकड़ल है। नहीं, अहाँ से बढ़िया नहीं कोई है। देखियो इनका ही जे चेक कर रहल छथिन से सुति गेल। की केहन बुझा रहल है? नींदे नहि अबै छै दामे सुनि कऽ। ठीक छै, अहाँके अपन हाल कहू। 3टा लस्सी दऽ दिअ हमरा। लस्सी पिए काल में हंसा देलियनि से पूरा टी शर्ट पर बोकरि देलखिन। 20 रुपया के लस्सी आ 1000 के टी शर्ट किया समझल है। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी दरभंगा। ठंडा नहीं जाइ छी यौ, काज छै अयो, काज छै, काज छै। भैया छथि हमर। अहाँ संगे वीडियो कहिया शूट करने वाले? 2021 में। हाँ। विशेष हम अहाँ 2021 में बलेनो गाड़ी में। हाँ, बलेनो। 4 साल के बाद भेटला है। 4 साल तक गामे नहीं एलखिन। 4 साल नहीं भेलै ने, आयल दिन बीच में। तो चलू एखन दरभंगा चलै छी। एना बौआ छै, मौसम के तऽ जोड़े नहि छै। मौसम एकदम फेवरेबल जे कहै छै, गाना लगा दियौ कहीं शाम ढल जाए या विदा भऽ जाओ सीधा मुजफ्फरपुर। देखियौ यहाँ के मौसम एकदम बढ़िया है। पानि में एकटा फायदा होइ छै जे बाइक अहाँके रोड पर कम भेटत तऽ रोड खाली भेटत। एकदम मूसलाधार वर्षा भऽ रहल है। तऽ होइए जे रगड़ाइत रगड़ाइत शीशा नहि खिया जाए, तते मूसलाधार भऽ रहल छै पानि से। ई अहाँके हराही पोखरि दरभंगा और सामने दरभंगा जंक्शन स्टेशन जे कहियौ रेलवे स्टेशन ओ आबि गेलै। ओना हमरा सबके ट्रेन नहि पकड़ैके है, एलहुँ हँ इतने तेँ देखा देलहुँ। पानि आइ छोड़बे नहि करतै, मेघ भए जाइ फाइटो नहि जाइ। उत्तराखंड नहि हमरा दरभंगाके कारी भेल छै। ई बड़का पोखरि हराही पोखरि, एहिसँ पैघ हमरा बुझाइ पोखरे नहि छै कतहु इम्हर, तते टाके छै से। दरभंगामे जाम आ वन वे दुआरे हमसब ई रिक्शा लेलहुँ। गाड़ीसँ एलहुँ, ई रिक्शा जा रहल। गाड़ी लगा देलियै पार्किंगमे, कियाकि तते वन वे आ तते जाम जे भऽ सकै काल्हि पहुँचब, दुआरे कहलियै ई रिक्शा ठीक छै। ई अहाँके दरभंगा टावर आ देखियौ हैया टावर पर सेहो पानि छै। तऽ सोचियौ एते ऊँच जगह पर पानि छै तऽ बाँकी ठाम की हेतै। विचित्र हाल छै। गलिए गलिए बौएबै तहन ने किछो भेटत, नहि तऽ किछु नहि भेटत। गुलू भाय तऽ सुति कऽ देख लियौ, एते नीचामे धऽ कऽ सुति रहू एक बेर। नीचामे धऽ कऽ देखै, दाबि कऽ देखै छियै सब हैत नहि काज कोना, तैयो देखियौ। देखियौ कोनो मोटका गद्दा आ जोधवला सब ई ठीक बुझाइए? हँ कतऽ गेलै हे? ई हेवी है यौ। देखियौ इनका ही जे चेक कऽ रहल छथिन से सुति गेल। बाप रे, देखियौ कि नहि सब पहिले सुति रहलखिन। ए गुलू भैया देखियौ कितने का आता है? हे उठू ने, घरो जाके छै। वाह, किनबै बाद में, पहिले सुति रहल हैं। तकिया सेहो लेबै? हे तकिया दऽ कोन लैके छै? अथी तकियामे के केना की लगै छै तऽ ऑर्डर कऽ देबै। ऑर्डर कऽ दियौ, लऽ कऽ चलब। आओर की। गजब आदमी। कितने का है तकिया? ये तकिया आपका वही 2400 का होगा। 2400? अब आदमी सोएगा कि टेंशने में ज्यादा तो ई एम आई पर बैसा दे सुतैये। की केहन बुझा रहल है? नींदे नहि अबै छै दामे सुनि कऽ। 2400 में जे सुतबै तऽ सुतते आदमी के जागले रहतै हैं? ई तऽ टेंशन खत्म करै ला आदमी सुतते ही टेंशन बढ़बै ला जागल रहतै। धुत तोरी, तू सब माइग्रेन करा देबै। अरे my, ठीक छै। तकिया करी ऊ कॉल कते के छै तकिया? ये वाला 600 रुपये का है। हँ, एहिमे नींद भऽ जायत। डिस्काउंट डिस्काउंट 20%। 20%? 20%। एहिमे नींद भऽ जायत। 20% पर चल रहा है, 20%। एहिमे नींद भऽ जायत। हाँ, देखियौ ने एहिमे हेतै। ई ई अहाँके भेल कते कहलियै? इसका? हाँ? गद्दा का। नहीं, साइज क्या है? 6.5 साइज है ये। ऐसे सोएंगे ना, इससे सोएंगे। ई अहाँके सी ए सबके पढ़बै छथिन, सी ए सी एस सबके पढ़बै वाला आदमी, टीचर। देखियौ केना सुतल छै। Abhinav sir, Abhinav sir, good morning. उठ जाइए। खसकि जाइए यौ तकिया। अहाँके गुदरी दरभंगा नामे छै गुदरी, बड़ा बाजार है गुदरी में। तो ये ई सब सिमर वाला है ने? ओ ओ है सिमर, ई है सिमर वाला। अहाँ सबठाम पढ़ि की रहै छियै? पढ़ कऽ नहीं देखबै तऽ कथी एकरा? कुश्ती क्वालिटी थोड़ा लेट के देखेगा ना आदमी। जेना सुतल छी अहाँ, बच्चा का भविष्य बना देते तो अपना तो देखे पहले खुद। सी ए सी एस को पढ़ाने वाला आदमी ऐसे करेगा? टीचर, शिक्षक आदमी नहा के चेक करै छियै नहाय। पानि के ते से नहीं देखते, आदमी फील करते ने ले। गजब आदमी है। हैया यौ, ई ई क्या लेलियै? एहि में तो बौआ के उ जेते पैखाना वाला सब। बच्चा के डायपर सब। हाँ, सब। गजब आदमी छै। क्या गो? देखै छियै। और थोड़ा बड़ा नहीं है? ई आदमी सी ए सी एस सबके पढ़बै छै। बताउ, की पढ़बैत हेबै यौ? Debit what comes in, credit what goes out. Discount केला यौ? जीएसटी छोड़ि कऽ कहला 803 छै, 800 दऽ दिअ। 3 3 रुपया रुपया। जीएसटी छोड़ि देबै। यौ, धन्य केलहुँ हम तऽ, मकान बना लेबै एहि बेर। हे मोदी सरकार, आइ लगैया जेना कि माछ मासु खरीद लेबै। अरे, राजा भऽ गेलै। 3 रुपया बचि गेल। अहाँके हम एहन लस्सी पियाब एखन जे दिमाग ठंडा भऽ जायत। बंगा टावर। आब अहाँ टावर पर आके पियाब कथी भेलै? लस्सी भांग वाला, भांग वाला। हाँ हाँ वाह, तऽ पैरे घर चलि जेबै दरभंगासँ भांग वाला। हाथसँ। हाथ पर चलि कऽ। मुड़िए फेरने चलि जेबै कंतारा भऽ कऽ। आब पानि लागल छै, गलत रास्ता से आबि देखै छियै। देखियौ यौ, देखियौ। ठीक छै, अहाँके अपन हाल कहू। तीन टा लस्सी दऽ दिअ हमरा। रंगीन हेतै? नहि नहि, रंगीन हमसब सादे रह देलियै। ब्लैक एंड व्हाइट जीवन छै। की रंगीन जीवन चाही इनका? पिए भांग वाला। सब ब्लैक एंड व्हाइट भेल। भांग वाला पीबै अहाँ? भांग वाला पी लिअ ने भैया। सब सी ए सी एस के पढ़ेनाइ अहाँ बिसरा जायत अहाँके। लाओ। हमारी भाईजी पहिले बेर ला पीबै ला। इनका लगा कनि रंगीन दऽ देबै। नहीं नहीं, रंगीन नहीं। डिप्रेशन में चलि जाब अहाँ एनामे। दियौ, दियौ। मिथिला में अहाँ से बढ़िया यूट्यूबर नहीं है यौ। नहीं पकड़ल है? नहीं, अहाँ से बढ़िया नहीं कोई है। पकड़ा, धीरे धीरे कऽ रहल छै। अहाँ बहुत आदमी मेहनत कऽ रहल छै। मेहनत कऽ रहल छै। अहाँ देखियौ, हर आदमी में एक अपना अलग कला होइ छै, ई बात बुझि लिअ। शुरूएसँ कलाकार छै। हाँ, हम सबसँ पहिले शुरू केने रहियै से छै। 4 साल भऽ गेल। हाँ, 4 साल भऽ गेल। ई शुरू केला तऽ बहुत लोग स्टार्टो केलकै। हाँ। से छै। अरे, इनकर जे है अलग व्यवस्था छै। हाँ, मार्गदर्शन। एहि बेर बहुत दिन बढ़िआँ अहाँके निकालल। पैक भेल यौ? एहि बेर बहुत दिन भऽ गेल, 3-4 महीना भऽ गेल हेतै। नहि तऽ हम आबैत रहै छलियै। लियौ सरकार साहब, लियौ। गुल्लू भैया, रिव्यू आप ही दीजिएगा। रिव्यू वही देबै। नहि नीक लागत तैयो नीक कहबै। माय के बहि गेल। एक गिलास आओर लऽ लिअ। मिलाओ। टिशू धक, टिशू पेपर धक ने। कचरा पेटी लऽ कऽ लस्सी पीबै अहाँ तऽ की है? आब मुड़िए तोड़ जायत ने। आब भऽ जायत पियल। हाँ, तऽ ओना स्वाद केहन लागल? पहिले पीबो तऽ दिअ, सबटा तऽ कपड़े पर खसल। लियौ, आब बतैयौ इनका। ये अमूल वमूल वाला जो है ना, उसका खेला नहीं है। एकदम देसी। एकदम। अपन अपन प्यार मिला दै छथिन एहिमे। देसी छै, अच्छा सेहत के राज छै एहि लस्सी में। धमाका लस्सी। लॉन्ग लाइफ, जिंदगी को शतक लगबे के है तऽ धमाका लस्सी पियैत रहू। अहाँके वही ही गप पीछी इहो सएह छथिन। महा विचित्र आदमी छी अहाँ। हम लस्सी के दुकान पर आप मंगै छै। ई बात जे हम कहि दियै, अब हम वीडियो केना बनेबै? अहाँ पूरा हमर टी शर्ट पर देखियौ। चाहे हे बुआ, हे, मैं के झाँप ले, झाँप झाँप रे, मुँह भीज जेतौ। झाँप झाँप। देखिए, अहाँके सब पढ़ाई लिखाई बिसरा गेल है तखन। लस्सी पिए काल में हंसा देलियनि से पूरा टी शर्ट पर बोकरि देलखिन। तऽ पूरा टी शर्ट पर बोकरला है। देखियौ, हमरा कपड़ा कीनऽ पड़त। हम कपड़ा कीनऽ पड़त। जेना आयल छी से काज भेबो नहि केलै। आब नहि, एकर रंग रहत ने? 2-3 दिन रहै कि नहि? गारंटी रहै छै? साइज पहिर कऽ देखबै तऽ अपने मने साइज बुझि जेबै। अमिताभ ने दाढ़ी रखने छियौ, खाली अहाँ कारी, हुनका उज्जर छै। देखिए पहिर कऽ। पहिरू ने। बेसी महग नहि ने है? ठीक नहीं, इसका ठीक है। हाँ, कोनो बेसी कहाँ छै यौ रूम तू? तिरपल साइज ये तिरपल। 5-6 दिन में फेर ऊपर भऽ जेतै। की भेलो, 20 रुपया के लस्सी के चक्कर में, 40 रुपया के चक्कर में 1000 के टी शर्ट कीनऽ पड़ल। किया हम अहाँके हँसेलहुँ, सेहो हमरा अफसोस भऽ रहल यऽ। तू कहि देलियै। राखू भाइ भाइ, कनि निकालि लिअ, बिल करू यौ। हाफ तऽ अहाँ एहिमे केलियै आ हाफ एहिमे। 20 रुपया के लस्सी आ 1000 के टी शर्ट किया समझल है? अहाँ जे हँसि देलियै, फू कऽ देलियै, देखियौ, नया टी शर्ट लेबऽ पड़ल। चलू, प्रमोशन। बैसू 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 ने। 20 रुपये। अरे, पोछि दै छथि ने। पानि पानि पान मंदिर। चलू, हम बैसै छी, अहाँ सब आउ। अहाँ सब आधा घंटाके बाद। गुल्लू भैया, वाह! आ गाड़ी कतऽ है यौ? आ गुल्लू भैया, हमरा टेंशन छै। जेकर प्रमोशन लायल छै, ओकर काजे नहि कऽ रहल छी। हम घुमि रहल छी दरभंगामे, बताउ। एक इकोसिस्टम डेवलप करना चाहते हैं। देखिए, एलन ने कभी भी ये थीम कभी नहीं रखी। आज देखिए, कोटा की जो इकोनॉमी यौ, लिफ्ट जे रुकि जाए, गुल्लू भैया, लिफ्ट जे पीछे में रुकि जाए। खोलो ने जल्दी, गेट खोलो ने। नहीं खोलबै? तोरी तऽ खुलतै तखन ने, देखिए। तते पानि होइ छै जे भैया सबके होटलमे छोड़ि देलियै आ गाड़ी लेबै एलियै यऽ छत्ता लऽ कऽ। देखियौ, हमर गाड़ी कतऽ छै यौ? पूरा पानि लागल छै, जूतो नहि भीज जाय। गाड़िए हरा गेल हमर। एहि सबमे तऽ नहि अइ, ताकऽ पड़तै कनि। हुए हुए हुए, देखा गेल। चलल जाय। जबरदस्त पानि भऽ रहल छै, पानि छोड़ैके नाम नहि लै छै। चार्जर छै छै नहि? गरीब गरीबा वाला चार्जर छै ने यौ गेलो यार। आईफोन लिअ तऽ एहि पर राखि कऽ करू। नागिन जेना लगै छै चार्जर। देखै हम देखियौ ने, छोड़ै छै से। नागिन ने, गनगुआरि सब। बाप रे बाप, गहुँम। आब चलबै घर? हैं? घर चलब ने आब? हाँ, चलू ने आब। गजब यार ये। पानि बंदे नहि भेलै एको बेर। पनीर तनीर धकेच देलियै आधा किलो, आधा जतवा के काज ओतबा तऽ पनीर। दरभंगा से घर के तरफ प्रस्थान कर रही, लेकिन पानि एको बेर बंद नहि भेल। पानि आइ शपथ खेने छै, नहि बंद हेबै। देख लियौ, दरभंगा से आब निकलि गेल छी, लेकिन पानि बंद नहि भेलै। एकदम बिजलोका एकदम लोकि रहल। देखियौ, पूरा पूरा बिजली करकरा रहल छै एकदम आ पानि बंद नहि भेलैया लास्ट 5 घंटासँ। तूफान आ पानि आयल जहिया, हमर घर लग अहाँके सागवान के 2टा गाछ यौ, 2टा गाछ काकाजी के टूटि कऽ रोड पर आबि गेल छै। बाप रे, तूफान भयंकर छलै, मतलब 2टा रोड जाम भऽ गेलैया।